वर्षा और बिहाड़ि के कारण गेहूं खेत केहन भऽ चुकल है। पूरा पत्थर लागल है, पूरा खेसारी सब मुँह बाबि देलकै ऊपर। और आब तऽ कम भऽ गेलै, सुबहमे एहि सबमे बहुते ज्यादा पानि छलै। तो केला के बीट पूरा बिहाड़िमे उलटि चुकल है। एगो कोसा अपन आटाके गाछ इहो बिहाड़िमे पूरा टूटि चुकल है। जय मिथिला, नमस्कार, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा कऽ रहल छी बढ़िएसँ आयब। तऽ अखन छी हम कमला नदीके बाधमे और आयल छलियै मौसरी खेत। और 2 दिन से एम्हर भऽ रहल छलै बारिश और काल्हि पत्थर से गिरलै। काल्हिओ बारिश भेलै, आइयो बारिश भेलै और पत्थर से गिरलै। तऽ उएह खेत तेत देखै लए आयल छलियै। खेतमे मौसरी तौसरी छलै हँ, किछु उखाड़ल छलै, किछु उखाड़ैके बाकी छलै, उएह सब देखै लए आयल छलियै। तऽ चलू अहूँ सबके देखबै छी ब्लॉगमे। बाकी चैनल पर पहिले बेर एलियै तऽ सब्सक्राइब कऽ देबै, अगर फेसबुक पर देखै छी तऽ पेजके फॉलो कऽ देबै। छै वर्षा और बिहाड़िके कारण गेहूँ खेत केहन भऽ चुकल है, पूरा सुतल जा रहल है। और ई तऽ अखन धारमे छियै तऽ एम्हर ठीक ठाक नजर आबि रहल हैत, लेकिन चलू आब धीरे धीरे ऊपरके तरफ चलै छी और ऊपरमे केहन खेत सब देखबै छी। देखियौ पानि और पत्थर गिरलै आ साथ ही हवा ततेक तेज भऽ गेलै, पूरा खेसारी सब एम्हर से एम्हर भऽ गेलै। पूरा देखै छियै पत्थर लागल है, पूरा खेसारी सब मुँह बाबि देलकै। ऊपर से पानि आइ 2 दिन से भऽ रहल है, काल्हिओ भेलै रातिमे और आइयो भिनसरमे भेलै। और एम्हर देख रहल छियै कुछ कुछ खेतमे है जे खेरही बाग भेल है, बाकी और सब पड़ते है। और चलू अगाड़ी गेहूँ खेत सब है ओहो सब देखबै छी और धीरे धीरे चलै छी घरके तरफ। और एम्हर देखियौ जकर जकर उखड़ल छलै पहिले सबके भीज चुकल है, तऽ ओ सब एतऽ पातर से एकदम से पसारने ई छै खेसारी और सबके खेसारिये मुँह बाबि देने और आधा झड़ि जेतै बुझाइए अहिए। और मौसरी बहुते के उखड़ि चुकल छलै, बहुत के है जे खेतमे लगलै। बाकी कुछ गहूँम है एम्हर जे हरियरो है और कुछ ओहि साइड सबमे लालो भऽ गेल है। बाकी अखन बिना माइकके ब्लॉगिंग कऽ रहल छियै तऽ नॉइस आबि रहल हैत, अजरा पजरा खर पतार सब खड़बड़ाइ हेतै, चलै हेबै, ओकरो आवाज अबै हैत। अखन देखियौ ई अपन खेसारी खेत है केहन भऽ चुकल है, पानि पड़लै तऽ मतलब एहन टाइममे पानि एलै ने कि सबटा खेसारी मौसरी सबके बर्बाद कऽ देलकै। गहूँमके फायदा भेलै, खेरही जे बाग करतै ओकरा सबके फायदा भेलै, लेकिन ई सब जे छलै सबके नुकसान भेलै। 10 दिन बाद पानि होइते है तऽ फेर ई सब ठीक रहितै। देख रहल छियै वर्षा भेल है तऽ खत्ता सबमे पानि पूरा लागि चुकल है और आब तऽ कम भऽ गेलै, सुबहमे एहि सबमे बहुते ज्यादा पानि छलै। अइया जे अबै छलियै तऽ पूरा पैर भीज जाइ छलै, लेकिन आब धरती प्यासल है तऽ धीरे धीरे घीच रहल है पानि। देख रहल छियै एम्हर चलल है पानि, आब कम भऽ गेलै। तऽ चलू आब धीरे धीरे चलै छी ऊपर। अभी हम जा रहल छी अपन पुरना घरारी तरफ। ओतऽ छलियै खेत से मौसरी आनि कऽ जमा केने, तऽ उहे पूरा भीज चुकल, तऽ जा रहल छी ओकरा धूपमे भड़कबै लए। बाकी धूप एकदम देख रहल छियै निकलल है टाइट। और देखियौ बिहाड़िमे की भेलै हमर केलाके देखबै। देखियौ केलाके बीट पूरा बिहाड़िमे उलटि चुकल है, एगो कोसा वएह देखा रहल हैत। और ई तेहन जगह है यानी एकदम धारके किनार पर है और एम्हर से जे हवा अबै है पूरा डायरेक्ट एहि पर लगलै है, पूरा बीट तहस नहस भऽ चुकल है। चारू तरफ देख रहल छी एकदम इहो कात एगो केला फूटल है, ओहो सब है उलटि चुकल। और एहन एहन कते ओहि साइड केलबनीमे पूरा उलटि चुकल है। और एम्हर देखियौ अपन आटाके गाछ इहो बिहाड़िमे पूरा टूटि चुकल है, 2 भागमे, एक भाग एनी गिरल है और एक भाग एहि कात गिरल है और ई पूरा टूटि चुकल है। इहो सबमे देख रहल छै केला सब पूरा उलटि पुलटि कऽ राहड़ि सब जते छलै सब उलटि चुकल है। तऽ अभी हम पहुँच चुकल छी अपना पुरना घरारी पर। अहुओ ओनाहिए बिहाड़िमे पूरा अस्त व्यस्त भऽ चुकल है। एहि साइडमे देखा रहल है अंडी सबके गाछ सब है, जंगल झाड़ सब सबटा है सुति रहल, मतलब बिहाड़ि बहुत तेज छलै। और एहि सालके शुरुआत यानी फर्स्ट बेर पानि पड़लै काल्हि और आइ। आम सबमे एहि बेर बिल्कुले मज्जर नहि है, देख रहल छियै पूरा चारू तरफ टूटल फाटल नजर आबि रहल है। ई घर सब देख रहल छियै, ई पिछले बिहाड़ि यानी पूरे साल खसलै तखन तक ओनाहिए है। और एहि सबमे छै अपन मौसरी पसारल, देख रहल छियै पूरा है पानिमे भीज चुकल, तऽ एकरा आब पूरा के उल्टा दै छियै और ओहिके बाद देखबै छियै अगाड़ी कतऽ जा रहल छियै। तब मौसरी पूरा भड़का देने छियै, देख रहल छियै। पूरा। और धूप एकदम टाइट है तऽ लागि रहल है। बाकी एम्हर है टूटलहा घर, एकर एस्बेस्टर पूरा उठा के कात धऽ दै छियै और एहि पर थ्रेसर गाड़बै। आब थ्रेसर की है चलू देखबै छी। देखियौ एम्हर इएह छै अपन थ्रेसर राखल और एहिमे हेतै एहिबेर पूरा कुछ दौनी, गहूँम, मौसरी, खेसारी, धान, एहिमे मतलब सब कुछ दौनी भऽ जाइ है। और एहि लऽ कऽ पहिले दौनी होइ छलै, आब तऽ सब रम्भामे करा लै। सबसँ पहिले बरदसँ दौनी होइ छलै, ताहिके बाद एहिसँ दौनी हुअ लगलै, आब सब रम्भामे करबै। लेकिन अपन ई अखनियो हेबे है तऽ एहिबेर एहिमे दौनी हेतै। बाकी देख रहल छियै इहोमे जाल सब है पूरा पानिमे राखल राखल फुटि फाटि गेल, तकर रिपेयरिंग कयल जेतै। एहि सबमे ग्रीस देल जेतै और तब एकरा चालू कयल जेतै। तऽ सबसँ पहिले ओहि घरके हटा दै छियै, ताहिके बाद अगाड़ीके काम कयल जेतै। बाकी ई की के गाछ है कमेंटमे बताउ तऽ अहाँ सब। तब अपन एनी घर तर तोड़ि तारि देलियै, देख रहल छियै पूरा सामान तमान एनी हटा कऽ राखि देलियै। और आब एहिठाम थ्रेसर गाड़ल जेतै। अभी जा रहल छी गाम पर और चलू रास्तामे देखबै छी ऊपर वाला गहूँम खेत सबके की हाल है। धारमे तऽ ठीक ठाक छलै, लेकिन ऊपर सबमे की हाल भेल है चलू देख। हाथ मुँह कान के और हमर देख रहल छियै एहि आममे टुकला चलि आयल है। देखायब दोसर ब्लॉगमे पूरा डिटेलमे कोन कोन गाछ सब मजरल है, केना की है सब देखायब। बाकी एहि बेर दवाइ तवाइ नहि देलियै। तऽ चलू अभी रास्तामे गहूँम खेत देखबै छी। देखियौ ऊपर वाला गेहूँ खेत सब केहन भऽ गेल है, पानि बिहाड़िमे पूरा सुति चुकल है, पूरा बिहाड़ि मारने है, एक तरफ से सुता देने है, प्लस में पत्थर से गिरल छलै। इहो कात सबमे देख रहल छै गेहूँ खेत सबके हाल एकदम छितर बितर भऽ चुकल है सब। और चलू अपन खेत के की हाल है चलू देखबै छी। देख रहल छियै इहो सबमे मौसरी खेत सब उखाड़ि कऽ राखल छलै, पूरा भीज चुकल है। और पूरा इहो सबमे गहूँम सब पूरा सुति साति गेल है। अभियो खेत सबमे कनिक पानि हैये। देख रहल छियै काते काते पूरा धंगा चुकल है, केला तेला सब बिहाड़िमे ओंघरा पोंघरा चुकल है। बाकी अपन खेत के हाल देखियौ, पूरा एहि कात के गहूँम धंगी धंगी उड़ि चुकल है, पूरा राइ सोहराइ भऽ चुकल है। देख रहल छियै पूरा धंगी धंगी उड़ि चुकल है। बिहाड़िमे तऽ अलगे धंगायल है, प्लस में सुग्गर से धांगि धुंगि देने, मतलब है नीचा के अपेक्षा ऊपर का खेत में ज्यादा हवा लागल है। नीचा के हवा है कि रुके नहीं है, डायरेक्ट चलि गेल, लेकिन ऊपर वाला खेत के हवा बीच बीच में गाछ लग रुकि जाइ है, ताहि लऽ कऽ बेसी दबाव पड़े है। तऽ पूरा के देख रहल छियै सब खेत सबके हाल पूरा सुति चुकल है। और राहैरो सबके हाल देखियौ पूरा। आब 10 दिन में ई गहूँम सब कटैते, देख रहल छियै आब आ ई हाथे से काटऽ पड़तै, एहिमे मशीन लगबो नहि करतै। तब देखबे के लिए खेत सबके हाल। बाकी आब घर हम पहुँचे वाला छियै। ओह की कहू, पैर पिछड़ि गेलै, चप्पल के देखियौ की भऽ गेलै, चप्पले के भुंडिये निकलि गेलै। तभी ब्लॉगो बहुत लंबा भऽ चुकल है। मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में, ब्लॉग के शेयर कऽ देबै।